जोड़ी कहियो न टूटतै, जलबाला जालत रहतै। ई जोड़ी कहियो न टूटतै, जलबाला जलत रहतै। कि जब तक सांस चलत रहतै, दुनू भाई संगे रहबै। कि जब तक सांस चलत रहतै, दुनू भाई संगे रहबै। भैया ओ बौआ, जले वाला जलते रहते, लेकिन दुनू भाई के संगे रहे के छै, रहबे करबै। एके साथ रहे के छै। हाँ, कोई केतबो कुछ कहतै, ओकरा बात के धरे के नहीं छै। हम नहीं धरबै, तू दन नहीं धरी है। हाँ भाईजी, हम तऽ नहीं धरबै ककरो बात के। दोसर बात पर नहीं उगबुगा जाइ है। हम तऽ भगवान से इएह प्रार्थना करै छी कि अगिलो जन्म में तोरे सन के भाई हमरा दिया, ताकि दुनू भाई एक इकट्ठे रही, सम्मिलित रही। हमहूँ चाहै छियै भाई के एक जगह रहू, से एहन भे हमरा दिया। हाँ, आ देखै छियै गाँव घरमे आँय, भाई भाई में झगड़ा होइ है, कपर फोड़िन फोड़ा, कपर फोड़म फोड़ा भऽ जाइ है। भइए जाइ छै। एतऽ तक कि चूल्हा अलग अलग भऽ जाइ है, भिन्न भे बखरा भऽ जाइ है। आँय, लेकिन अपना सबके देखियौ कते सम्मिलित छियै। आँय, एक दुनू बेर खाइ भैयारी छियै। एक पेट केने छियै। अपना दुनू भैयारी के कनिया एक पेट केने है दुनू। आँय, कते बढ़िया परिवार चलि रहल है दंदना के। तेहन एनाहिते- चलै छै से दोसर के देह जरै छै, से केना मिला लै छै एकरा। एनाहिते हम चाहै छी जिंदगी भरि चलैत रहै, जिंदगी भरि चलैत रहै। तहन ने विकास करै छै। एक जगह छी तऽ चलू, ई सुखलका बाँस के लऽ चलै छियै। लत्ती जे लगेने छियै सजमनि आरके, ओहि पर इएह पर मचान दऽ के आ मचान तैयार। चल। कनिको देर अंगना घर के छोड़ि दै छियै तऽ इएह मोटके लागि जाइत रहै। कहलियै बाहर लै छी धान जाय कऽ, खाना पीना तऽ बनि गेल है, आब अयथिन तब ने सुनू भाई खैथिन। आब बुढ़बो कतऽ होइ छै, नहि से नहि जाय। सब गोटे खाना पीना खा लेथिन तऽ नीक रहितै, लेकिन नहि, आब इंतजार करू सरकार सबके तब अयतै। खाय अयतै तब खाना खुआ देबै। जे काम अंगना के से ताबे करि लै छी, कर लै छी तब। देखी तऽ अहाँ सबके दीदी हिनका अंगना बाहर छथिन। बुझ आ देखी। तऽ की भऽ गेलै छोटकी? हम अपने बाहर लेबै, हिन जाके बैठू। बुझ, अरे अंगना बाहर तऽ की भऽ गेलै? नहि, हम अपने अंगना बाहर हम काज काज करबै, अहाँ बैठल हमरा नहि नीक की? लगैया। अहाँ एकटा काम हमरा किया नहि कऽ दै छी? आँय, एहि लगी कि अपना दीदीके तऽ कहियो नहि देखेलियै, इएह से हम कहै छी अहेँ हमर दीदी छी। हमरा नैहरामे तऽ दीदी छलै नहि। अच्छा ठीक है, बाहर लिअ। हम बाहर छी के अहाँ एकोटा काम नहि करतै, बैठ के हम खेबै खाबै तऽ मोटेबै नहि? आँय, कहियौ। किया नहि, किया मोटेबै? अहाँ कते पतला हो गेलियै दीदी। आइए दीदी। आँय, अरे कथी खाना बनतै? जाते दीदी, आब की पान हम लियब ना दीदी। ओहो, देखो अहाँ इधर आता पड़ी एनिया। बुझो अहाँ अहाँ एगो झूला बान्हि दे ने, झूला हमरा एगो। आ तऽ पर आराम से बैठियो। हाँ। इधर आ। बुझ, और हम अहाँके सेवा करैत रहब। गई मिया गई, अहाँ तऽ छोटकी एक नंबर छै, कोनो काम काज नहि हमरा करऽ दै के। आँय, चलू, हम अहाँ से दुनू रुस बहिन रहब। जे मिल के करबै काम काज तऽ जल्दी ना होतै? नहि। जेना खाना पीना बनि गेलै, आब दुनू भाई कनिया, कनिया। हाँ बाबूजी। बुझियौ की कऽ रहल छी दुनू आदमी? जखनी देखै दुनू दुनू दियादनी जे है एक साथ रहै छी। आइ हँसै छी, बजै छी, खेलै छी, हमरा बड़ नीक लगै है का, बड़ नीक लगै है का। हम तऽ कहै छियै कि हमरा सनके पुतहु भरि गाँवमे दै सब आदमीके। आँय, कते दुनू आदमी मेल मिलापसँ रहै छी। आँय, संग बैठ कऽ हाँ ही करै छी, संगे मिल कऽ घर अङ्गनाके सबटा काज करै छी का। आ हमरा ई चीज बड़ नीक लगै है का। तऽ बाबू, दुनू गोटे मिल के नहि करबै तऽ केना होतै? एक भगवान से दुआ करै छियै हम जे अहिना दुनू आदमीके प्रेम बनल रहए, दुनू दियादनी मिल कऽ रहू आ नीक से घर दुआर चला। बाबूजी पान लेथिन। अरे बाबू, नीके से घर द्वार चलते, घबराय कथी ला छ? कहाँ गेल छली रे? कहाँ गेल छली तू सब दुनू भाई? बांस काटे ले बोझा गेल छलियै बसबारि, बांस काटे ले, लेकिन देखलियै अपना बसबारि में सुखले सुखले बांस सब छलै कटल। कटि के आ सूखि गेल छलै बांस सब। उएह घीच के आ अनलियै, बथान पर रखलियै हन। कहलियै सजमनि के लत्ती सब बौआ हे, मचान बना के। से तऽ बाड़ी में आ सब बौआ रहले हन, घास कथी बना दिन दिया लगा सब देलियै? पर रहतै। आबै में भौजी की करबै? आउ, हाथ आर धो लिअ, हाथ पैर, खाना पीना खाय के धो छै। दै छी। कहे तऽ भैया के दियो पहिले धोती। कहै छी आब एतै तब एतै, खाना कखन ने बनलै, सब दिन खाना ठंडा खाय के आदत छै ने। आउ ने काम के बौआ, आगे आ मे की कखनी गेल? से कहै छलियै हम धोआ तोरा दै छियै। अपना दुल्हा के अपने से धोआओ। आ देखा के देखा हा, अहाँ जे धुलिए भैया के से आ, हमर कनिया हमरा नहि एते धुएतै। लेट किया लगा देलियै? झुना लाल। हाँ बाबू। अरे खेत सबमे धान नहि रोपेतै? आँय रोपेतै ने, बारिश होइ छै कहाँ से रोपेतै? से तऽ वएह दुआरे हमहूँ रुकल छी का, तते ने रौदी भऽ गेलै, न पानी होइए न धान रोपा जेहो गेलै। धान रोपने छै सेहो टिटियाइ छै कि नहि टिटियाइ छै? कते पटेबै? बाप रे बाप, देखलिए लोक सबके धान रोपल या ददारि खेत में फाटल या पानि के बिना। सब तऽ कपार पीट रहल रे, बहुते बहुते यौ रुपैआ बौआ। फंसा खेत में जे है, आ, हाँ, कोनो भौजी। फायदा नहि भेल। आब धान बाद में रोपेतै, खेती बाद में होतै, पहिले घर पे तऽ आराम से दुनू गोटे खाना तऽ खा लिअ। हाँ। खाना अहाँ लाओ लाओ बाबूजी। निकाल। हाँ। तीनू बाबू के खाना निकालि दै छनि, बैठत गऽ। अरे बौआ सबके दियौ हे, हम अबै छी बथानी पर से, भैंसी पियास ले है का, पानी कनि पिया दै छी का। बुझा। अच्छा। खा ले ने बाबू पहिले। हम तकर जाकऽ बाद पिया चलब दै सब। बौआ बिना हम नहेने पूजा पाठ केने नहि खाइ पियै छी का। अच्छा। अबै छै बथानी पर से भैंस के पानी पियने। अच्छा हमहूँ आबै छी, पीठे पर आबै छी, तू चला लाओ लाओ भौजी। दीदी। दुनू भैया के एक में लाओ। हुनकरा गरम बहुते लागल है तऽ पंखा में ले जिए। अरे कोई बात चल नहीं बौआ, बच्चा। पंखे में बैस। यौ सरकार। आय। कनिया कहै छथिन पंखे में बैसे ला जाओ। आ, ठीक छै तऽ ठीक छै, सोचलिए भैये साथे खैतिए, लेकिन आब हम भैया के फ्री छोड़ि देलहुँ, अहाँ आ भैया बैठ के खाओ खूब। हमरा छोड़ि दियौ, अपना देखू अहाँ। चल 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 चलू पंखा में चलू। की सरकार? हाँ। अकेले निकाल दी खाना? अकेले एक साथे खेती तऽ कते नीक लगती। चलू कनि आराम कर लिअ, तकर बाद खा ठीक लेब। छै, ठीक छै, चलू। खेला करा कहीं के नहीं तो दोनों भाई के बस बहाना चाहिए, हाँ, घर में घुसे के। कते गर्मी लगै है आँय, आ लाइनो जे है गर्मी में बेर बेर कटि जाइ है आँय। घरोमे जे पंखा चलै छलै से बंद भऽ गेलै, बाहर एलियै बैठे लए आ से बाहरोमे बड्ड गर्मी लगै, हवो नहि बहै है। एहिके दिनमे पानि तते होइ छलै, एते एते पानि लागल रहै छलै खेत पथार सबमे आ धान सब लहलहाइत रहै छलै। आ से देखियौ बहिबाके शुरूमे पानि भेलै, अभी देखियौ जेना बुझा रौदी कऽ देलकै, एते कहीं गर्मी भेलै हन। आँय माय। आय। कहाँ जाइ छियै? कहाँ कतौ जाइ छियै। आ कथी चोरेलही काखमे? कहाँ कुछो चोरेलियै रे। गे तोरा अगना में पैर नहीं टिकै हो? आँय खेला पीला घर में आराम करबे से नहीं। रे बौआ, कहलियौ कि जाले हम दू चार अंगना मांगि के नहीं खाइ छी ताले हमरा पेटे नहीं भरैत रहैया। की कहै छै ई लक्षणे हमर पेट के बड़ खराब। बाप रे बा, ये सब दिन के तू कुत्ती पर चट्टी रहिए गेला। घर में जे लोग के नमक रोटी बने हो खा के लोग दिन गुजर काटे। अरे। आँय? ओए अगना ओए अगना ओए अगना हुलकी मारने घुरे छी, छुछुनर के तरह ई छुछुआइत रहै कोन छी। शिक्षा हो आँय? तोहर जे माय के तू कुत्ती पर चट्टी कहै छी? आँय? तोहर चाइले लक्षण हो, दिन समय खराब है, केकरो अगना घर जाइ छी, बेटी पुतोह के कुछ होते, झगड़ा लड़ाई होते, आँय तऽ केकरा पर ढेसा बजै? अरे, तोरे कहतु कह। हम एते नटिन, हम एते बदमाश जे सबके झगड़ा लगा दै छियै। से नहि कहै छौ, नहि लगेबही कहीं कोई झूठ फूस के तोहर नाम लगा देतौ तऽ की करबही? जे हमरा झूठ फूस के नाम लगेतै तकरा सैया गाय के हम बेटा के चिबा जेबै, ओकरा साय के चिबा जेबै, ओकरा निपत्तर कऽ देबै, ओकरा घर में आगि लगा देबै। भऽ गेलै, बस बस, दिमाग खराब कर छै, जो घर जो। जाय देना बुआ रे। जो जो, तोहरा आदत कहीं छूटे वाला है? ठीक। कुत्ता के जे नेंगरी होई है ओ टेढ़ रहे कहियो सीधा होई है। जो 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 जो। ठीक छै। जो सुति सब रह दिन के बौआ रे, तोरा आदत हौ। सुति रह, आराम कर, आराम कर। बाप रे बाप, सब सुधरि जेतै लेकिन ई बुढ़िया सुधरे वाला नहीं है, सुधरे वाला नहीं है। आ इहे बुढ़िया के कारण हमर सब भाई अलग अलग भेल है, कोई कतौ है कोई कतौ है, आ हम एतऽ अकेले छी कन, इहे बुढ़िया के कारण। पता है कन्या? हाँ दीदी। दो दिन ला जहाँ चिल्लाइत रहै छी नहीं रात हमरा कनिको नीक नहीं लगैत रहे, आ हमरा तऽ छोड़ू और अहाँ के सिया के तऽ बाह बाह छिछियानी धलैत रही। अरे जे नहि रहै छी अहाँ। हमरे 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 अथी कऽ दियौ। ये बाप दीदी। रे। और नहि तऽ की, कन्या जे नहि रहैया तऽ अहाँ घर में टिकबो नजर नहि आबैत अछि कि कहाँ छियै। देखियौ भाईजी, हम भाईजी खोजिते रहै देखै छी चुनल बौआ हमरा कहाँ देखै- है। देखै की छियै हेतै? बौआ छै तऽ की हेतै, चलिए जाइ छी तऽ। कहियौ ने हमरा ढील फड़ि जाइया, अहाँ नहीं रह चलि जाइ छी तऽ अहाँ माथा में तऽ और नहि तऽ की, कोई आँय? ढील हेरे वाला नहीं हम रहै। जाइ छी ने नैहरा तऽ अपना सहेली सब कहैत रहै छी, गे हमरा मोन नहि लगैया, मोन करे कखन चलि जैती। तेनाहिते हमरो लगैत रहैया कि अहाँ रहै छी तऽ नीक लगैत अरे, रहै। तू चलि जाइ दुनू छी भाई- तऽ हमरो नहि मोन लागैया कखनो। बुझा साथे रहै छी तऽ साथे सानी देलहुँ, किछो केलहुँ तऽ ओहिमे मोन बड्ड लागै छै। हँ, से तऽ सही बात कहै छै। अकेला काम करे में मोन नहीं लागे छै। हँ, नहि लागैत हेता मोन, लेकिन हमहूँ चाहैत रहै छी कि कतहु हम अकेला छोड़ि के तोरा नहि जाय। या चौरा हर हमेशा पट्टी तोरा नजर के सामने वाली। रही। ओ निगरी काकी। की करै छै? हँ। की करै छहक? बस एनाहिते। बुढ़िया नहि तऽ देखहक आबि गेलै बहिन। अङ्गना मे, आब बुझक तऽ अच्छा। चूना लाल आ की घर बात? पर छह दुनू भाय? कोनो बात की? हैं, कहली किया कनिया। विदेश चलि जाइए गे काकी? विदेश चलि जाइए हमसब? अरे, केहन बात बजै छै? अरे, हमरा बड खुशी होइया कि तू दुनू भाय साथे रहै छै। आ अहाँ कनिया, हमरा बड नीक लागैया अहाँ दुनू दियादनी जे एक जगह रहै छियै से। आ हँ। सुनलियै हिनकर पुतोह सब में बड़ झगड़ा भेलै बेटा पुतोह आर में। के दाई, के दाई। घर केना छोड़ के चल गेल एकरा छल। सबके के कहि देलकै कि हमर पुतहु सबमे झगड़ा होइया? अहाँ कनिया, ई सब बात झूठ है। गामे के छै ये हम बुढ़िया सब। गे। आय। गे, कथी लए बात के छुपै छै? कतौ के बात कतौ छपित रहै छै? आँय गे, सुनलियौ हन सब बेटा में झगड़ा लड़ाई भेलौ हन, और बेटा तऽ कतऽ से कतऽ गेलो, को कुछ बेटा चलि गेलो सासुर हवे बसै लए कनिया सबके लऽ के। एते तक के सुनलियौ के तोरो ईंटा लऽ के मारलकौ। बात सही में? हमरा ईटा लेके कथी ला मारतै? हिनका कना कपार फूटि गेल रहत। बुढ़िया। नहीं नहीं, ई झूठे सब बात बाजैया झूठ बुढ़िया। है कनिया, ई सब बात झूठ है। हाँ। आय। आ मंगला के बहू के की भऽ गेलै जे उ नैहर चलि गेलै? रे, मंगला के बहू एक नंबर के छिहत्तरी छलै है। दू दूसरा जोगी। छौड़ा से बतियाइ ये छलै। और एक दिन हम बा। पकड़ लेलियै। ओकरा कनिया यहाँ की तऽ कहत कोइ ना? हेबो नहि करतै लोग। की? यहाँ घर बिगाड़े वाला छथिन बेटा सबके। आय, एक नंबर के कुटनी छथिन, अपना पुतोह सबके घर नहि बसल ये देतन। दीदी। कम से कम बेटा के घर तऽ बसऽ दो ताकि हिनकर वंश आगे बढ़तन। कनिया, ये दीदी। कोई माय चाहे है कि हमर बेटा के घर उजरै? आ पुतहु सब आजकल के अपने छिहत्तरी सब है। जे हम चिन्हने छियै मंगला कनिया के, हम कोनो नहि देखने छियै से हमरा नहि गाँव छै। के तऽ छै नहि ये। आइ गे, एते सुंदर बेचारी छलै, तकरा तू रहै नहि देलही। कान्ना झगड़ा लड़ाई ओकरा साथे करै छली बरमहल। ऐसा कोन कनिया? की? कहलहुँ, कथी कथी खाना बनेल है? आबा दीही दीही, पुतहु के भागे ने है नैहरा, ई अपने आय मांगि मांगि के खाइ है। रे बौआ, ऐसा कोनो भीख बात मांगिया। नहीं है। अपना घर में जब अपना हाथ से बना के खाइ छै ने तऽ पेट नहीं फरै है। ताहि दुआरे सोचै छी तोरा कनिया के हाथ के जे खा लै छै तऽ दोसरा पेट दोसरा भरै। अंगना से मांगि मांगि के खोना छल्ले बतल ताके पड़तै हाँ। पुतहु के नाम पे हैं? केहन बात बोलै केहन की बात? छोड़ू ना भाईजी, छोड़ू आँय? बुढ़िया के, ओने तऽ मांगिते दिन कहली गुजर करतै। कनिया, दऽ दू ने भात उत बनेने छी तऽ। देखथिन काकी, खाना पीना तऽ बनेने छल, दालि भात तरुआ सब। हाँ। लेकिन सब गोटे खा लेलखिन, हमरा नहि बुझा के आब होते। कनिया, है बचल की? देखै छियै। हाँ, तऽ दऽ कनी। हमरा तऽ नहि लगे है, कियाकि सब गोटे खा पी लेलखिन ना ताहि दीदी, दुआरे। छै है। आँय? नहि छै। छै तऽ जे खोखैरो के दऽ दियौ। नहि है बौआ ये। नहि छै का। ये केहन जिलूही भऽ गेलै? आ नहि। लोक के अंगना अंगना से मांगि के खाइ छै। अरे, आइ के की कहतौ? खबरदार नहि आइ किया के हमर आंगन हो कना हम सब छियो, ताहि दुआरे कुछ नहि कहै छियो, आ दोसर के अंगना में जाके मांगबी तऽ की कहतौ? पर चट्टी कहाँ रे, नहीं देबे के हो तऽ नहीं हमरा एते सुना। बुढ़िया, कते दिन मांगि के खेबही? यौ भाईजी, छोड़ि दियौ ने, छोड़। काकी, नहि छ ने तऽ रहितै तऽ दितियन। ये दीदी। हाँ। अहाँ अपन साड़ी सब दियौ ने, खींच के आनि दै छी। साड़ी सब? हाँ। आ रह दियौ, बाद में धो लेब। नहीं नहीं, आप भी खींच के धो दियौ, साँझ में खाना बनबै हमरा लेल। कनिया, नहि छै अभी गंदा ओते, रह दियौ ना। आउ भाईजी, पैर हाथ जाय दै छी अहाँके। आउ आउ, काम करैत करैत थाकि गेल हैब अहाँ। ढेर दै छी। दाइ के कनी दाइ। भऽ जाइ छै बौआ। एकरा दुनू दियादनी में कते मेल है, आ ई झूना लाल चूना लाल में कते मेल है, आ एगो हमर बेटा पुतहु है से एनी टाइम झगड़ा लड़ाई करैत रहै है। पाँच गो बेटा नाम के, एकोटा नहीं काम के। कते नीक से ई सब रहै है, कते अच्छा से। कहलो कनिया, आँय? नहीं छै तऽ जाइ छी, देखै छियै दोसरा दुआरी पर अच्छा, ठीक है छै। कि नहीं है। रहितन तऽ दितियन। अच्छा, ठीक नहि छै। छै। कोनो बात नहि कनिया, जा रहल छी। बुढ़िया के देहो जरैत हेतै। दुनू दियादनी छियै एक जगह से, बड़ा देह जरैत हेतै बुढ़िया के जे केना है दुनू दियादनी मिलल। आँय, आ हमरा दुनू आइ भाई रो रे, एना किया बजै छ? हमरा किया देह जरत? आ जे हमरा कहतै देह जरतै, तकरा हम जलमल के खैबै, तकरा बेटा के खैबै, तकरा तऽ पुत्तर कह देबै। आइ हमरा कोई कहत मन चढ़ चढ़ के बात जाउ बजै। भाई अंगना से। आइ अगर जाइ छियै, जेना बुझै छ कि एगो तू है सब पुतहु छै, आरो लाठी को लगा तऽ पुतहु के नहि कपार छै। फोड़ि देबौ तोरा। बोलबै छै। आँय? एना जे मन चढ़ चढ़ के बाजै छै। लाठी लेब आ कपारे फोड़ि देब। कोई मंगला बेटा तोर काज नहि देतौ। हे। देलक कि नहि? लाठी लगे कपार फोड़ देबौ। अंगना में आबि के गाड़ि नहीं देबौ। ना मुंह लगाओ, आई जाओ थी। हमरा रहैया। बुझो अंगना में केना गारि दही के गे my गे my. ओकर ढर्रा भऽ गेलै। से देखियो ढर्रा रे भऽ बौआ। गेलै। आय कहियो तऽ एना लोक के देखने होबै किया नहीं बुढ़िया है के से नहीं जान। बाप रे बा, ई दुनू मौगी के कते गुमान है गे। आय हमरा केना बजै छलक ह, आ ई दुनू छौड़ा जेना बुझाइ है कि हमरा खा जैते रह। लेकिन ई जे एते मेल मिला में दुनू भाई रहै है, ई की बुझै है कि हम एकरा दुनू के मेल मिलाप रहे देबै? आ जनते हमर पांचो बेटा भिन्न भेल है, तेनतो तोरो दुनू मौगी के दूगो चूल्ही नहीं कऽ देलियौ आ नहीं हम घर में आगि लगा देलियौ, तब हमरो नाम नहीं, हमरे नाम छियै बम्मा वाली। देखत रही अब आगे आगे कोन चाल हम चलै छियौ। बकरियो सबके चरा लै छै, खस्सी सबके पाठी सबके कहले चरा दै छै, चरि लेतै भरि पेट। आ घासो दू मुट्ठी काटि लै छै, गायके दूहे खनी लगा देबै के आगूमे खतै। लछत्तरपुर वाली। हाँ चाची। तू केहन छ? आय तू जे एली टाइम घर में काम धंधा करै छ, हमरा नहीं नीक लागत रहै ह। तऽ देखिए हम छोट छियै तऽ हमरा हक है ने चाची काम धंधा करे के। तू तऽ माल जाल में लागल रहै छ हो, आ तोहर दियादनी गेलो ह सोनरबा हियाँ, सोनरबा हियाँ से गहना गुड़िया बना के लेलको ह। ई चीज तोरा नहीं पता होतो ना? ना मालूम है तोरा? नहीं तऽ हमरा तऽ नहीं कहलखिन दीदी जे। अरे केना कहतो, तू तऽ बुड़बक छ, तोरा पास दिमागे नहीं है। तू तऽ ओकर हर बात करे छ, तू ओकर काम धंधा कर दै छ, तऽ ओहे ला उ सोचे है कि जेना नचाबै छै छोटकी के तेना नाचै है। ए चाची सच बात है। अरे सच रहे तऽ की झूठ बाजै छियै? हम कहियो झूठ बोलै छियै? आँय दैया के दैया, हम बकरी पठरू पोसै छी, एगो बिकाया 5000 में 10,000 सब हम बाबूजी के हाथ के दै छी पैसा। सब बाबूजी कहै छै ही नहि बेचथिन ही नहि रखथिन, एगो रुपैआ नहि लै छी। हमर घर ला भरि भरि दिन खेत बाड़ी में काम करे, एगो अरे तऽ रुपैआ नहि लैया। ओहे ला आ ना से कहै देखियौ छियौ तऽ दीदी के नीक बुद्धि नीक ज्ञान कर, आ दर दिया से केना कोई चीज छीन के लेल जाय है से सीख। हाँ अरे अपन छल ताहि दुआरे कह देलियो, अब तू कर तैयो नहीं कर तैयो हम तऽ जा रहल छियो, हमरा कोन जरूरी है केकरो बीच में दरा डाले के। उ एते चला घास काट के देबै हम, बकरी पठू चरा के देबै हम, खेत में कोदारी चलते हमर घर वाला, आ उ कहाँ दुन गहना गरते गुड़िया। आइ तऽ हम अगना में बबाल बबाल मचा देबै। आइ हम एगो काम नहि करबै जाइ छियै, आ देखै छियै हमरा के कथी करे। ई बकरी पठू चलाउ आ चाहे नहि चलाउ, घास भूसा हो आ चाहे नहि हो, किछियो नहि करबै आइ। घर में राशन पानी के सामान किछ किछ खत्म छलै हाँ, आ किछ किछ मेकअप के सामान, तऽ जाइ छियै दुनू दियादनी ला मेकअप के सामान लऽ लेबै, घर के राशन के सामान खत्म छलै उ लऽ लेबै तऽ नीक रहतै। हे केरा पट्टी वाली, तू बाजार से जाइ छ? हाँ नंगी काकी बाजारे जाइ छियै, कोनो बात? अरे कोन बात रहतै, बात तऽ है, लेकिन अहाँके कोनो बात बोलै छी तऽ अहाँके तऽ बुरे लागैया। कोन बात छै से बुरा लगतै? कहली अहाँके जे छोटकी दियादनी है बड हरजाय मिरचाय। केहन बात करै अरे छथिन? केहन बात नहीं करै छी, सही बात कहि रहल छी। अरे। कहाँ दुनू की कहै छलक ह, हमरा बड़की दियादनी नौकर नहित खटबाबै है, एकटा काम नहीं करै है, अपने हिट पिट में रहै है, एली टाइम बाजारे हाट करैत रहै है। हम ओहे ला समझलियै कि आइ है कनिया बड़ दियादनी है, बड़ दियादनी के सेवा करल जाइ है, भैंसुर के सेवा करल जाइ। तऽ की कहै छलै, आय हम भैंसुर के सेवा करबै, हम ऐसन भैंसुर के तऽ एरे एरे मारबै, ऐसन दियादनी के तऽ चुल्ही में झरका देबै, मचोड़ि देबै। हाँ ई सब बात बोले छलो हमर छोटकी दियादनी, ई सब बात बोले छलै? हाँ हमरा पता है तू विश्वास नहीं करबो, लेकिन हमरा सामने तऽ आगू आगू करते रहे दीदी काम छोड़ दे तो हम करबै। अरे एक नंबर के भीतर घुन्नी है, एक नंबर के नटिनिया, एते एते खिस्सा कहैत रहैया हमरा लग जा जाके। ओहे पर हम कहबै हमरा लग खिस्सा पिहानी नहीं कर, अपन खिस्सा पिहानी अपना घरे में रख। जा रहल छी हम, अब कोई बात बात नहीं। बुझू या नहीं बुझू, हमरा ऐसे की लेना देना है, जाइ छी हम अपना गदाय घर, कोन गदाय। जरूरी छल एकरा? जकरा हम बहिन बहिन कहू से हमरा बारे में एते दुष्ट सोचे है, पूछऽ पड़तै ई बात, हमरा पूछऽ पड़तै। देखियौ तऽ बड़की दीदी कैसन काम कलकैया, गहना बनबलकै अपना ला। आँय हम भरि दिन बकरी पठरू के खियाओ, माल जाला घास भूसा काटू, आ हमर कोई हक नहीं घर पर। ई सब रुपया बुढ़वा जे थकिया के रखैया, बड़की दीदी जे थकिया के रखै छै। आँय तोरी बहिनी, आँय जय भाई भौजाई लाबै एते मरै छी, ओ भाई भौजाई भाई हमर गर्दन काटे पर लागल या, आँय हमर गर्दन काटे पर लागल है गे। आ आबै दही, आइ तऽ एकदम आइ देखा दै छी हम। पूरा घर अंगना के हम काम करी, एगो काम धंधा ना अपना बहिन लखन माने छलिए। कमा खटा के पियाबा ढील लिख करा आ से केहन हो गेल। कमा खटा के राशन पानी जोड़ू हम, आँय, आ ऊ कमेत खटा तऽ भाई अपन पैसा तहिया के रखत। छमकते खाली। हैया एलौ। हाँ। एलौ हन। आब जकरा एते बारे में नहि भाई एते सोचने यादी छलहुँ हम से सुनै हम केकरो तऽ लगै छै। निकलत। खाली गद्दार। पैर गरा गरा के जे पेनतै तऽ गोर में घाव हो जतै। हम तऽ आब दी बाबू के हाँ। आधा आधी बंटवारा करवा लेबै। केकरा कहै छियै? आब नहि सब मिल के अहाँके होबै। कहै छी, केकरा कथी कहै छियै? पायल जे गढ़ा के पेनबै तऽ गोर में घाव नहि हो जायत। आ ये अहाँ लग हम कते बड़की बहिन लखन मारे चल, मगर अहाँ घटकट्टी जे होबै से हम कहियो नहि जनै अच्छा। छलियै। हम घेर काट लियै या। हाँ। कथी के हल्ला पीठ होइ पर से छै? जाके हमरा गारि दे सबके सामने। सब लग चुगली ला रहे बोलू, ए, बड़की दियादनी हमरा खटाबै है। नौकर बना के रखने से हमरा कहै है ई। ई हमरा काम कहै नहि है। करतै। जब कहिया के दे बोलथि ना, ए, सहेली, आब हम नहि दुनू सहे वाली साबो छियै। खटियै। हाँ। घरो खटियै, बाहरो खटियै। अइ आ तू पैचनिया दुनू गोर के साबो करतै, एकदम पैसा पैचनिया। के तैया तैया पैचनिया। के। हम नहि खोटै छियै। पैचनिया तैया खोटै के छियै। राखै छियै। पैसा तैया के कथी के लिए कोन गहना बनेलियै? कोन गहना गढ़ेलियै से लोक जाइ आर छै। तऽ देखबे केलक अहाँ। मंगलसूत्र देखबे पायल। केलक। हाँ, हम गहना बनेलियै या। तऽ और की? और की ये? अहाँके बाप देलक पैसा? ये बाप हमरा अहाँके बाप देलक ए, पैसा? बाप पर बेसी नहीं जाओ। कथी के लबर लबर नहीं पाटू बेसी। कथी अहाँ नहीं तऽ बोलै छी? सोझे अखन अहाँ हम देखा बढ़ेलियै देब। कि नहि? चोरा चोरा के हियाँ बिसरि के जायब के नैहरा बड़ भऽ जाइ भेज छी देतै। अहाँ। आ नैहरा से तऽ कते और बाप मारि देलक। एगो तऽ कहि दे छोटकी मुँह से मारि के बात करू। कथी ये? कथी मुँह से मारि के बात बोलू? नहीं नहीं चुप रहे के नहीं छैया। नहीं, चुप हम रहे के तऽ नहीं छै। चुप रहत। ये तोरा हम चोंगा दूर पहिन के रहै रहब। छी तें तब तब एने हौ दुनू। हम दूरे हाँ, रहब। हाँ, तब तब एने हौ। हमरा घुराय। अरे कथी तब देबे छियै? कथी तो हम है। नहि छलियै। बाबा, हाँ। ओना नहि बाबे छलियै। के बाप। हम बोल छी, हम बोल छी। हाँ, कथी करबै अहाँ? पैसा दू, अहाँ है। दू। अहाँ साइड रहू। बौका हाथ नहीं लगा सकै छी। पहिले कहि दै छी। तो तू हमरा हाथ लगबी, तू हमरा हाथ लगबी। देखियौ, यहाँ तऽ चाहै छलियो हम कि तोरा घर में केना विवाद खड़ा होए। हाँ, मजा आबि रहल छै। एनते लड़ लड़ लड़। तोरा ने मारी। तोरा छोड़। तोरा। छोड़े ले। जाइ छी घरे, घरे चाय पियब। अरे तोरी में आइ खत्म कर, तोरा खत्म कर। घर में तऽ झगड़ा फसल है आ ई बुढ़िया हुलकी बुलकी मारि रहल है, इधर इएह झगड़ा लगे होतै। हस हस हे कथी रे तू तो बौका समझेबै। मारि देबौ सोझे। रे तू तो हल्ला गुल्ला करै छी रे। मारे हिनकर बेटा पुतोहु। लड़ै किया छी अहाँ सब? लड़ै किया छी? सब झगड़ा के जड़ ई है, ई है सबके झगड़ा के जड़। हाँ सही बात। ये हमरा कहलक कि अहाँ के छोटकी दियादनी कहै हां कि हमरा के घर में नौकर बना के रखने हा बालू। चुप रहू। हमरा से सब काम करबै से कहने कहै छलै ओकरा। हाँ, हमरा इएह तऽ कहलकै जे तोहर दियादनी पायल आ गहना गुड़िया गढ़ाबे जा। देखलही देखलही रे आँय दोसर बात पर काहे पर काहे पर काहे मंगलसूत्र नहीं क्यों कहले? तऽ हम कहाँ गारि देलियै? तें कहाँ ने गारि देलियै? कहै छियै झगड़ा लगाबै काज कर कनी डोगरी कुटबी। अरे वाह। आँय ए तो मौगी, तोरा ई कह दौ या। हाँ यहाँ कहलक। यहाँ से कहली। अरे बाप रे। हम बाजार जाइ हम जे बाजार जाइ छली तऽ हमरा रास्ता में कहलक कि अहाँ के दियादनी कहैत रहे ए हां तो नौकर बना के घर में रखने हा बालू, हमरा खटाबै हा। यानी कि ई जाय के लगौनी बुढ़िया जाय के लगाइए देलकै। हम कहाँ जाइ छलियै ते बुढ़िया हमरा कहै छै हे रे छतर प्राली, तू तऽ बुढ़बक छा, घास काटे छा आ तोहर दियादनी ए, सीधा फाइल में बोल। मारे जा हमरा दुनू अपना तऽ पटना में बेटा। जा जा है। देखो तो डोगरी कुटनी के मार डोगरी कुटनी। बड़ी मार छै बुढ़िया के। बड़ी हमर माँ के मार छै। मार मार तोरा ना करे मार मार मार। हमरा घर में झगड़ा लगबै अहाँ के माय। कथी झगड़ा लगे? हमरा जाके की कहलकै कि अहाँ के छोटकी दियादनी कहै हा सब बड़की दीदी बोल ओकरा नौकरनी बना के घर में रखे से हमरा जाके कहलक। आ ओकरा जाके की कहलकै? हमरा गेले कहे हेला छतर पली, तू घास फूसा काटे छा, एक नंबर के बुढ़बक छा, तोर देत त गन्हा गुड़िया बनाबे गेलो बजा। बुझियौ बाप रे बाप। नहीं रो। सही में तोरा तू भाई भैयारी में नहीं मेल मिलाप छौ। एक नंबर के एकटा तू बंद बगली कुटनी निकल गया एक नंबर के। आ तोरे चाल लक्षण से तोरे व्यवहार से हमरा पाछू भाई के जे है चूल्हा अलग भेल है सब भिन बकरा के नहीं के सब अलग अलग घर बना बना के तऽ रह तेरे जाए चाल के हमरो घर के बना दू। एतबे ने हमरा बहू में दुनू सैब में झगड़ा लगा देलक, हमरा बहू नहिरा भागल, हम अकेले खाई काटि रहल छी घर पर। बढ़िया है। हाँ भाई। केहन भऽ गेल गे? देख के समझा ले। केहन भऽ गेल? दोसर के घर में आगि लगबो हो से। किया बियाह करे ले बेटा क्या? अपने पांच बेटा से बियाह करे जल जलमाइली तऽ बियाह कर लीती। है केहन बात बोलै छै बड़ी बात तऽ ठीक है कि हमरा घर में केना झगड़ा लगा दोसर घर के बेटी के बस तऽ जाय नहि छै। तऽ अपने बियाह कर ली बेटा से। दोगली ए, हमर मेरे त तू समझ सब कर। खाइ छी। समझ कर। आइ दिन के बाद जे केकरो अगना घर में गेल ही तऽ गर्दन पकड़ के तोड़ि देबो बुझिया, तोड़ देबो गर्दन पकड़ के। तोरा भाई भैया हाँ, में नहीं नहीं गेलियै। रहै। आ तो रस्सी बांध के रखबो खुट्टा में। बनला जा लल सगरे में हुल के लाठी झगड़ा लगाबे, चल। घरे घरे झगड़ा लगेना हुरै है का आँय ओहि बुढ़िया के बात पर आके अहाँ से झगड़ा कर लगलियै। बढ़िया है ना, दीदी, दोसर के बात सुनू आ घरे में लड़ू। कऽ दू ना हमरा। वएह तऽ हम कहलियै जे हमरा जे बेटा पुतोह में झगड़ा केना लागि गेलै का आँय, न हमर बेटा झगड़ाओ न हमर पुतोह झगड़ाओ, आँय झगड़ा केना फँसि गेलै। एहिमे तेसरे आदमी के एहिमे दिमाग लागल छलै। आ दुनू प्राणी तऽ खूब लहलहायल गुस्सा से हमरा पर अटैक केलक दुनू। दोसर बात पर दुनू नहि आदमी जाय। दूसरा के माफी मांग। बात ई है कि अब बुझते छियै कोई हमरो दोसर के कहलकै, लेकिन हम आइलियै कते शांत, हम एहि दुआरे शांत, लेकिन पुछबै पहिले घर में की बात छै नहि छै, लेकिन अहाँ दुनू तऽ लगली गरियाबऽ। बात भऽ गेलै नहि आब क्लियर? आँय गलती भऽ गेलै भौजी, माफी मांग, माफी मांग, गलती भऽ माफी गेलै। मांग। कान माफ पकड़ै कऽ छी। दिअ ना। भऽ गेलै, भऽ गेलै, रहि दियौ। आइ काल्हि के बाद एहन बात नहि हेतै आब। हाँ दीदी। भाईजी गला गला मिल दुरानी, भाईजी दुरानी गला मिलू। फेर नहि करिहे आइ दिन से दोसर जे बात। बात भेलै ओहि बात के बिसरि जाउ। हम तऽ बिसरि जेबै, तू आ जेना रहै छियै अपना दुनू भैयारी तेनाहिते रहै के छै। हँ, तेनाहिते रहै के छै। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै आँय कते नीक छलै हमर घर परिवार, बेटा पुतोह, आँय दुनू पुतोहोके मेल मिलाप बढ़िआँ जकाँ रहै, हमर दुनू बेटोके रहै। आ से देखियौ ई चुगली बुढ़िया कहाँ कतऽसँ एलै हमरा घरमे फूट डालि कऽ आ हमरा जे बेटा पुतोहके जे भटका देलक, आँय आपसमे लड़ाइ फँसा देलक। एना हेबाक चाही कहियो अहीं सब, एना हेबाक चाही यौ सरकार? अखनो समाजमे जे एहन एहन लोकसभ है कि एक दोसराके खायल पियल ओढ़ल पेरल नहि देखै लए चाहै है का, चाहे कखनी लड़ा दी भाई भाईमे, कखनी कपड़ फड़ो करा ली, लेकिन एहन बात नहि हेबाक चाही, एहन काज नहि करबाक चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी का जे कोइ आदमी कतनो कुछो कहै तऽ पहिले बातके बूझी समझी तकर बाद कोनो बात करी परिवारमे। ई नहि कि दोसर आदमी कहलकै जे कौआ कान लऽ कऽ भागि गेलै तऽ कौआके पीछे दौड़ल चलि जाइ, पहिले कानके देखू तकर बाद कोनो बात करू।